गगन मा सुभे। कमा सुभे। माई हे सब मिली कही यौ सुभे। भे सुभे। स्टॉल ललका की भेलै? ठंडा लागै। कथी? हमरा की पता की भेलै से। स्टॉल। अहाँ वाला पूजा करबै घरेमे? गेट के पीछा होते हैं। पिंक वाला। तेरे में इतना ब्राइट कैसे आ रहा है? ब्राइट आता है मेरे में। मामी ने कहा था लाइट ऑन कर दो। इससे मुझसे नहीं आता ना। सुनू, जतेक फूलके पत्ती यऽ सबटा पर पूजि लेब। आइ आइटा अहू पर आइटा, दोसर दिनसँ 3 बेर से पूजि कऽ आ तो वो आँचरसँ मंत्र पढ़ा जाएगा। मिटा देबै। मामी का बोले क्या? फोन? हाँ। पल को मामी का फोन लाइयो। वो मंत्र एक एतऽ पढ़ेतै कि ओते घरमे? ओ एतै हेतै काज। मंत्र अहाँ सीख लेलियै? हम्म। अबै भऽ छै। गेल। गौरीके गीत हेतै ने कि साँझके गीत? पाबनिके हेतै। एतऽ? हँ। एतऽ तऽ गौरिये के गीत हेतै। गौरीये गीत होइ छै ने घरोमे ने? गौरीये एतऽ गौरीये तऽ खाली पूजल जाइ हँ, छै। पाबनि के गीत हेतै आ पूजे के। एकटा पूजै कालमे ओतऽ महेशवाणी सब। महेशवाणी सब एतऽ महेशवाणी हेतै सब। हेतै ने? हँ। ई पात ठीक छै और पैघ बनबै। बसा चढ़ल शिव। मामी को दे दे, मामी वो करेगी गाना। अब इसमें लॉक पता है। जा।